हे जगन्नाथ श्री जगन्नाथ हे जगन्नाथ महाप्रभु नाथ हे जगन्नाथ श्री जगन्नाथ हे जगन्नाथ महाप्रभु नाथ। जय जगन्नाथ, जय जय जगन्नाथ। ई देखियौ बलभद्र जी ने बाहर भेलथि हँ, सुभद्रा सेहो पाछू से छथि। माता सुभद्रा के जे छै से झूला झुलबैत आनि रहल छथिन, सब आदमी रथ के तरफ जा रहल छथि आओर बलभद्र उम्हर सेहो आबि रहल छथि अपना रथ के तरफ। पहिले बलभद्र निकलै छथिन, तकर बाद सुभद्रा पाछूसँ निकलै छथिन। सुभद्रा माता निकलै छथिन आओर सब गोटे केना झूला झुलबैत हिनका सबके आनि रहलनि हँ, ततेक नीक लागि रहलै हँ, मनमोहक दृश्य। या बलभद्र भगवान के झुलवा झुलबैत झुला रहल छथिन आओर रथ के तरफ जा रहल छथिन। सब गोटे झुमैत कतेक झुमैत भीड़ झुमैत छै से आनै देखियौ ने। छथिन। बहुत भीड़ छै, बहुत आनन्द आबै छै देखैमे। तऽ बहुत गर्मी रहै छै, पानिक फवारा सब छूटैत रहै छै, लेकिन तैयो लोक एते आनन्दमे मग्न रहै छै जे किछु पते नहि चलै छै। आओर एहिठाम आबैके लेल अहाँ बुझै छियै, एहिठाम आबैके लेल जे छै एक साल पहिलेसँ बुकिंग सब शुरू भऽ जाइ छै। जतेक ओ जे रास्ता पर आबै छथिन ताहि रास्ताके बड़ दण्ड कहै छै, ग्रैंड रोड ओकरा अंग्रेजीमे कहै छै। बड़ दण्डक अगल बगलमे जे भी घर छै या होटल छै, सब जगह बुक जे छै भऽ से जाइ बुक भऽ छै। जाइ छै। आ जेनाकि एखन खतम हेतै, अगला सालके लेल एखने बुक कऽ दै छै अगला सालके लेल। आओर हर आदमी छै से ओहि अगल बगलके छत पर खिड़कीसँ सब आदमी देखैत रहै छथिन। आगू देखबै जतऽ ततऽ देखबै तऽ गज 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 लोके लोक, घर आङ्गन रोड अहाँके खाली मुड़िए मुड़िए देखायत आओर किछु नहि देखायत। देखियौ कते गर्मी छै जे बीएन के होइत रहलै ओहिठाम। आओर भगवान बलभद्रके जे छै से ई टावर छै से मोर पंख सब देखा पड़ि रहल हँ, सब उठा कऽ आनि रहलखिन हँ। बहुत भीड़ होइ छै, बहुत तकलीफ होइ छै, ताहि दुआरे धीरे धीरे जाइ छथिन। हँ, नहि, धीरे धीरे जाइके रीजनो छनि जे ओ कहै छथिन कि जे हम धीरे धीरे जायब सब चीज देखैत। आओर ई निकलै छथिन, कहै छै कि गरीबके भगवान छथिन, तऽ सब हिनका दुआरिमे हमेशा आबै छनि। तऽ ई कहै छथिन हम आइ निकललहुँ हँ तऽ हम एक एक अपना भक्तके दिसन देख लेबै आ सब चीज देखैत सुनैत हम जायब। एखन देखियौ रथ पर ओ खींच रहल छथिन भगवान बलभद्रके, धीरे धीरे रथ पर उल्टा लऽ जाइ छथिन, ताकि उल्टा लऽ जाइ छथिन ताकि सीधे जाके बैसबैमे सुविधा होइ छै ने, ताहिके दुआरे। आ हुनकर भार के उठा पायत? लेकिन तैयो भगवानके लीला तऽ भगवाने जानै छथिन। सब मिल कऽ हुनका उठबै छथिन, झुमैत झुमैत सब गोटा आनै छथिन, तहन आब हुनका रथ पर बैसायल जेतनि। ईसब अपना मौसी घर जाइके लेल सब तैयार छथिन, बलदाऊ, सुभद्रा माता आओर जगन्नाथ जी एखन बाहर नहि एलखिन हँ। हँ, एकर बाद एथिन। एखन तऽ जगह की जे बलभद्र छथिन से रथ पर जा रहल छथिन, उम्हर सुभद्रा सेहो रथ पर जा रहल छथिन। आओर देखियौ सुभद्रा माता जे छै से सब जे छै से झूला झुलबैत आनि रहल छथिन। हमरा लगैए जे ओहो रथके सामनेमे पहुँच गेलखिन हँ। ज्यादा दिक्कत जे छै से अहाँके बलभद्र आओर भगवान जगन्नाथके रथ पर चढ़बैमे होइ छै। सुभद्रा माताके चढ़ैमे ओतेक दिक्कत नहि होइ छै। आओर चढ़बैके लेल अहाँके लकड़ीके रैम्प बनायल रहै छै। विशालो छथिन ने भगवान, विशालो छथिन ने। आ एक तऽ ओ अपने एते भारी छथिन, हुनकर भार के देखियौ उठेतनि? उम्हर से देखा पड़ि रहल है एतऽसँ कि केना जे छै से ऊपर चढ़ायल जा रहल हँ भगवान बलभद्रके, जेठ भाय छथिन जगन्नाथ भगवानके। ओ पहिले मौसी ओहिठुन जा कऽ इन्तजार करै छथिन, बीचमे सुभद्रा माता रहै छथिन। कहै छै ने जे मतलब लेडीजके इज्जत आओर सम्मान दै के से भगवानो सब, देखियौ देवतो पितर सब ने ई चीजके दर्शाबै छथिन जे जते भी लेडीज छथिन ओ सम्माननीय छथिन, पूजनीय छथिन। ताहिके दुआरे हुनका बीचमे राखल गेलनि हँ। बहुत आदर आओर भावके संग ने जाइ छथिन। देखै छियै कतेक लोक छथिन। आओर एतेक गर्मी छै, तकर बावजूदो देखबै जे अहाँ तऽ जे छै से पानिक फव्वारा जे छै से छोड़ैत रहै छै हरदम। आदमी सब एतेक बुझू जे अहाँके खाली पैक बुझाए पड़ै छै पूरी तरहसँ जे छै से आदमी जन सैलाब समन्दर जकाँ लागि रहल ससरैके छै। लेल तऽ जगहे नहि हँ रहै छै। अहाँ टर्न हेबै सेहो नहि जगह रहै छै। अहाँ जाहिठुन ठाढ़ छियै तहीठुन अहाँ अपना आपमे झुमैत रहबै, ठाढ़ रहबै, ओतबा जगह रहै छै। हर साल लाखों आदमी आबै छै आओर एकदम एक नम्बरके व्यवस्था, कोनो तरहक तकलीफ नहि। केओ बेहोश भेल, ककरो कोनो दिक्कत भेलै, एम्बुलेंस सब बुझियौ जे लागले रहै छै। मतलब कि सए एक सए सए टा एम्बुलेंस रहै छै आओर ओ एम्बुलेंस ओहि भीड़सँ निकलै छै आओर भीड़के हटेनहार आदमी सब दौड़ दौड़ कऽ 5-5 किलोमीटरके दौड़ दौड़ कऽ आगू आगू गेल, भीड़ हटेलक, पाछू पाछू एम्बुलेंस सब आयल। लेकिन किनको कोनो दिक्कत नहि होइ छनि। भगवानके आब धीरे धीरे छै से रथके ऊपर टानल जा रहल हँ। भगवान बलभद्रके चढ़ाबै छनि एखन। उम्हर सुभद्रा माताके सेहो चढ़ायल जा रहलै हँ। भक्तगण सब छै से काफी एकदम उत्साहित छथि। केओ ढोल मजीरा बजा रहल हँ, केओ नृत्य कऽ रहल हँ, केओ गाबि रहल हँ, एकदम मगन छथि। लाखोंके संख्यामे भीड़ ओहिठाम एखन छै, देखल जा रहल हँ। भीड़ देख कऽ लोकसभ अपने घबरा जाइ छथिन, नहि तऽ कोनो तेहन बात नहि रहै छै। कनि सजगता तऽ जरूरी रहै छै। अहाँ कनि सजग रहबै तऽ कोनो प्रॉब्लम नहि होइ छै। तऽ घबरायके कोनो बात नहि रहै छै। आरामसँ भगवानके दर्शन भऽ जाइ छनि आओर रस्सियो आरामसँ टानल भऽ जाइ छै। माता सुभद्राके हिया झूला झुलबैत सब आनि रहल छथिन आओर लगभग ओहो रथके लगमे पहुँच गेल छथिन। हुनको आब जे छै से आरामसँ धीरे धीरे रथ पर चढ़ायल जेतनि। तकर बाद आगूके कार्यक्रम हेतै आओर भगवान जगन्नाथ जे छै मन्दिरसँ निकलथिन। ओकर बाद जहन भगवान बलभद्र आओर माता सुभद्रा अपना अपना रथ पर विराजमान भऽ जाइ छथिन, तकर बाद भगवान जगन्नाथ जे छथिन से मन्दिरसँ निकलै छथिन। हुनकर दर्शन तहन होइ छै लोकके। देखियौ कतेक भीड़ छै, एतेक गर्मी छै जे पानिक फवारा छोड़ऽ पड़ि रहलै हँ। लाखोंके संख्यामे लोकसभ देश विदेशसँ आबै छथिन। भक्तगणके जे छै से जेना लगै छै सैलाब उमड़ै छै एहिठाम। आओर नहि, गर्मी तऽ बहुत रहै छै। एते सुविधाके बादो गर्मीसँ बहुत आदमीके तऽ चक्कर आबि जाइ छै, सुरक्षो बहुत बढ़िआँ रहै छै। बेहोश देखियौ भऽ ने कऽ गिर पड़ै कतेक छथिन। सुरक्षा छै। लेकिन तते ध्यान ओतय देल जाइ छै जे कोनो एहन नुकसान नहि होइ छै। सब सजग बहुत रहै छथिन, बहुत ध्यान राखै छथिन। गर्मीके वजहसँ तऽ ईसभ नॉर्मल सब बात भेलै, भए जाइ छै। मौसम एतेक खराब भऽ जाइ छै जे कहै छै जे भगवानके बुखार भए जाइ छै। हँ, आ कतेक रोचक देखियौ ने कहानी छै एहिके पाछू। कहल जाइ छै कि जे भगवानो के ने बुखार लागि जाइ छनि, जेना हम अहाँ इंसान सबके बुखार लागैया तहिना ने भगवानोके बुखार लागि जाइ छनि। आ बुखार लागि जाइ छनि तऽ वैद्य बजायल जाइ छै। वैद्य जे छथिन से नाड़ी टोपि कऽ देखै छथिन, कहै छथिन कि भगवानके ने बुखार लागि गेलनि हँ। तहन ने हुनका ने 5 दिन 6 दिन बहुत सेवा शुश्रूषा कयल जाइ एम्हर छनि। भगवान बलभद्र छै से प्रवेश कऽ रहल छै रथ के अन्दरमे, है ने? हँ हँ। आगू ताहिके कहियौ। बाद ने हुनकर बहुत सेवा शुश्रूषा कयल जाइ छनि। वैद्य जे छथिन औषधि दै छथिन, ओ औषधि हुनका पियायल जाइ छनि। आओर खानो पीना जे छै से पथे पानि जेना हुनका पड़ै छनि। ताहिके बाद हुनकर जहन फेर वैद्य आबै छथिन, देखै छथिन, कहै छथिन हँ आब भगवानके ने बुखार उतरि गेलनि। ताहिके बाद हुनका ने ओहि दिन नहायल जाइ छनि। आ जामे भगवानके ने बुखार लागल रहै छनि तामे जे ओतऽ उड़ीसामे अहाँके गर्मी रहत से अहाँ कहिए नहि सकै छी। बहुत गर्मी रहै छै, बहुत गर्मी रहै छै। अहाँ असहनीय गर्मी भए जाइ छै। जहिना लागै छै भगवान बुखारसँ अथी होइत रहै छथिन, तहिना लोको सबके ई फील होइ छै। आ जाहि दिन भगवानके नहायल जाइ छनि ताहि दिन एतेक बारिश होइ छै, एतेक बारिश होइ छै, बहुत नीक ओहि दिन अहाँके लागत। तखन भगवान ने 2-3 दिन विश्राममे जाइ छथिन। फेर विश्राम केलाके बाद जे छथिन से ओ बाहर निकलै छथिन। बाहर निकलि जहिया रहलखिन हँ निकलि भगवान, रहलखिन हँ बाहर निकलि भगवान, रहलखिन भगवानके देखियौ आँखि देखा पड़ि रहलनि हँ। चका आँखि से देख रहलखिन हँ। समस्त संसार के एहि आँखि से देखै छथिन ओ। हँ, धीरे धीरे निकलि रहल छथिन हँ। अद्भुत दृश्य छै एहिठाम बहुत बलराम भगवान के मनमोहक देखियौन दृश्य आ छै। ओहिठाम भगवान जगन्नाथ मंदिर से निकलि रहल छथिन। कहबो करै छै तऽ जय गाना हो छै जय कि हो जय हो जे जगन्नाथ। चका आँखि रे चका आँखि, मतलब कहैके छै कि जे चक्का सन सन हुनकर आँखि छनि, ओहि आँखिसँ ओ समस्त जनके देखै छथिन, अपना समस्त भक्तके देखै छथिन। हुनका ओहि आँखिसँ किछु नहि छुपल छै, हुनका ओहि आँखिसँ किछु नहि छुपल छनि, सब चीज ओ देखै छथिन, पाप पुण्य सब चीज हुनका देखाए जाइ छनि। ताहि दुआरे ने एतऽ भगवानके बहुत आँखिके विशेषता छनि। कलयुगके ओ साक्षात भगवान छथिन, भगवान साक्षात एहि कलयुगमे छथिन। निकलि गेलखिन भगवान, देखियौ झूलैत झूलैत आबि रहल छै। हँ, मस्तीमे आबि रहल छथिन भगवान। भगवान सबके आशीर्वाद दैके लेल, सबके कल्याण करैके लेल आबि रहल छथिन। झुमि झुमि कऽ निकलि रहलखिन हँ। ओ कहै छथिन कि जे सब दिनके हमरा भक्त आबै छथि दर्शन करैके लेल, सब दिन दर्शन करैके लेल आबै छथिन, लेकिन ई एकटा दिन एहन छै जे हम खुदे निकलि कऽ ने अपना समस्त भक्तके दर्शन देब। ताहि दुआरे भगवान ने निकलै छथिन, अपना भक्तके देखै छथिन आ बहुत धीरे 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 हुनका आगू लऽ जाइ छथिन झुमैत झुमैत। भगवान कहै छथिन नहि, हमरा जल्दीमे नहि लए जाउ, जल्दीके काज होइ छै शैतानके, हम धीरे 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 जायब अपना समस्त भक्तके सबटा दुःख सुनैत, सब चीज देखैत सुनैत, आनन्द आओर हर्षसँ उत्साहित होइत हम जायब। ताहि दुआरे ने ओ बहुत धीरे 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 जाइ छथिन अपन समस्त भक्तके देखैत, सबके सब चीज सुनैत बुझैत, तहन ओ अपना रथ तक जाइ छथि। भगवान जे छै से एकदम रगड़, देखियौ भीड़ कते छै। बहुत भीड़ बहुत अद्भुत भीड़ भीड़ छै। छै, असम्भव भीड़ छै एहिठाम। तऽ एखन जे छै से हमरा सब देख रहलियै हँ से भगवान के लेल जे छै से एतेक उत्साहित छथिन लोकसभ, भक्तगण सब, सब आदमी, और भगवान बीच मे झूलैत एकदम रगड़ घस करैत जा रहल छथिन। भगवान और भक्त के बीच मे कोनो दूरी नहि रहै छै एहिमे, एकदम नहि दुनू रहै एक छै। दोसरसँ मिल जाइ छथिन, दुनू के दुनू देह मे देह घसाइत रहै छनि। रौतका दिन गर्मियो बड्ड रहै छै आ ताहि दुआरे ने पानिक फवारा हमेशा छोड़ल जाइ छै। आ अहाँके ने एते सब भक्तिमे भक्ति रसमे डूबल रहै छथिन आ हा हा जे की किनको अद्भुत पते दृश्य छै, नहि देखियौ चलै तऽ छनि। भगवान झूलि झूलि कऽ आबि रहल छथिन। हँ, बहुत मनमोहक दृश्य भगवानके होइ छै कि जे ई आँखि जे छै ने से बन्द नहि करी, कहीं ई पलक जे छै से मटकि नहि जाय, जे ओहि मटकलमे भगवानके दर्शन नहि छूटि जाय। होइ छै एक टक लगा कऽ भगवानके दिसन टकटकी लगा कऽ देखैत रही। बहुत आनन्द आबै छै, बहुत आनन्द आबै छै। भगवान बलभद्र अपना रथ पर सवार भऽ चुकल छथिन, माता सुभद्रा सेहो रथ पर सवार भऽ चुकल छथिन आओर भगवान जगन्नाथ आब रथके तरफ बढ़ि रहल छथि। आ बुझै छियै तीनू देवताके, तीनू देवके रथके नाम सेहो छनि। बलराम जीके रथके नाम हुनका तालध्वज कहल जाइ छै आओर ओ जे छै से लाल आओर हरियर रङ्गके होइ छनि। भगवान बलरामके तालध्वज नामके रथ जे छै लाल आओर हरियर रङ्गके होइ छै। ओतहि सुभद्रा माताके रथके नाम दर्पदलन कहै छै, दर्पदलन नहि तऽ पद्य रथ कहै छनि। आओर ओहि रथके रङ्ग जे छै से काला नीला आओर रङ्गके होइ छै, जाहिमे कनि लाल रङ्ग सेहो होइ छै। अहाँ देखबै ध्यानसँ तऽ ओहिमे हँ, लाल रङ्ग तीनू से रंग फेटल रहै हँ छै। लाल रङ्गके सेहो होइ छै ओहिमे। आओर भगवान जगन्नाथके रथ जे छै तऽ हुनका नन्दी घोष कहल जाइ छै, नन्दी घोष नहि तऽ गरुड़ ध्वज, एहि दुनूमे से जे कहियौ, ज्यादातर नन्दी घोष ज्यादा उपयोग कयल जाइ छै उड़ीसामे। आओर हुनकर रथ जे छै से लाल आओर पियर रङ्गके होइ छनि। अद्भुत, देखियौ भगवान जगन्नाथके रथ लाल आओर पियर छनि। आ भगवान बहुत जगन्नाथ जे सुन्दर छै से हुनका जे छै से आब आनैके कोशिश कयल जा रहल हँ। भगवान जगन्नाथके रथमे बैसाबैके लेल जे छै से आब अद्भुत प्रयास सब भक्तगण कऽ रहल छथिन। भक्तगणके भीड़ जे छै से एकदम उमड़ल छै, जेना लगै छै कि समस्त दुनिया भगवानके दर्शन करैके लेल आबि गेलखिन हँ। भगवानो तऽ जे छै से भक्तके दर्शन दैके लेल आइ मन्दिरसँ केओ बाहर आबि केओ गेलखिन हँ। पाछू रहैए नहि चाहै छथिन, सब जे भी छथिन छोट पैघ सब समस्ते उठि कऽ ओहिठुन जाइ छथिन। सबके ई इच्छा रहै छनि जे भगवान आइ बाहर एलखिन हँ तऽ हमहूँ ने भगवानके बिना देखने नहि रही, ई नैना जे यए से बिना जुड़ेने नहि रहए, ई नैनाके जे छै से एगो सुन्दर लाभ भेटए जे भगवानके हरिके दर्शन हुए, जगन्नाथके दर्शन हुए, दर्शन हुए, दर्शन हुए। देखियौ भगवान ने केहन झुमि झुमि कऽ अपना रथके ओर जा रहलथि हँ। उल्टा कए देल जाइ छनि रथ लग जाइत देरी, हँ, उल्टा कए देल जाइ छनि। ताकि उल्टा केलाके बैसाबैमे बाद जे छै से सुविधा हुनका जे छै हेतनि। से टानल जाइ छै, किछु टाननाहर सेहो रहै छै आ किछु नीचाँसँ धकेलनाहर सेहो रहै छै। दुनू तरफसँ जे छै से दुनू किछु अलग अलग नाम सेहो छियै। हमरा सम्पूर्णतया जानकारी नहि यऽ, लेकिन किछु नावके टाननाहरके सेहो नाम छै किछु, आओर जे ऊपर नीचाँ जे छै से अहाँके पुश करै छथिन, धकेलै छथिन, तिनको नाम छनि। देखियौ भगवान जा रहल छथिन आओर हुनका सबके रथ सेहो बहुत पैघ पैघ रथ होइ छै। देखियौ कतेक कतेक पैघ बहुत रथ होइ पैघ छै, रथ छनि। पैघ रथ होइ छै हुनका। हिनका सबके रथके जे छै से ऊँचाइ वगैरह सब सेहो जे छै से बहुत बढ़िआँ होइ छै। हँ, रथके ऊँचाइ जे छै से अहाँके भगवान जगन्नाथके रथके ऊँचाइ जे छै से 45.6 फीट होइ छनि, आओर भगवान बलरामके रथके ऊँचाइ छै से 45 फीट होइ छै, आओर देवी सुभद्राके रथ 44.6 फीट होइ छनि। एतेक एतेक ऊँचाइ वाला जे छै से रथ होइ छनि। आओर रथ हमेशा नीमक लकड़ीके बनायल जाइ छै, से बुझै छियै? आओर किया तऽ कहै छै कि औषधीय लकड़ी होइ छै ने, ताहि दुआरे छै से पवित्र सेहो होइ छै, ताहि दुआरे हमेशा जे छै आ से नीमक नीमके लकड़ीसँ पेड़ बहुत से प्रसिद्ध बनायल जाइ छै। पेड़ छै, पवित्र पेड़ भेलै, ताहि दुआरे उएह यूज कयल जाइ छै। बहुत तरहे ओहिमे गुण छै। भगवान जगन्नाथ आब धीरे धीरे ऊपर चलि रहल छै। आ एगो बात बुझलियै? रथ बनबैके जे छै से अहाँके एको गो कील या काँटी सबके उपयोग नहि कयल जाइ छै, मतलब कोनो तरहक धातुके उपयोग नहि कयल जाइ छै। सभटा रथ, हँ, लकड़िएसँ रहै रथके छै। रथके जे लकड़ी रहै छै से वसन्त पञ्चमीके दिन ओकर चयन कयल जाइ छै आओर रथ बनबैके शुरुआत कयल जाइ छै अक्षय तृतीयाके दिन, बुझलियै हँ, ने? अक्षय हँ, तृतीया। लकड़ीके चयन भेल अहाँके वसन्त पञ्चमी दिन, आओर ओकर छै से रथ बनबैके शुरुआत जे छै से अक्षय तृतीयाके दिन शुरू कयल जाइ छै। आ रथमे कोनो काँटी ताँटी नहि लागै छै, काँटियो जे छै से लकड़िएके बनायल जाइ छै, किल्ला लकड़िए बनै छै लकड़िएके ओहि। बना कऽ ओहिमे हँ पेश देल गेल। हँ, लकड़िएके किल्ला बनै छै, ओहि पर सभटा कसल रहै छै, ओहि तरहे रहै छै। हूँ कतहु काँटीके यूज नहि कयल जाइ छै, बान्हल छेकल नहि जाइ छै। हँ सभटा ओहि लकड़िएसँ सभ चीज तैयार कयल जाइ छै, तैँ तऽ एतेक एतेक दिन लागि जाइ छै तैयारी करयमे। हँ हँ हँ, अद्भुत दृश्य छै। भगवान देखियौ तऽ कते झालि मृदंग बजा रहल छथि हूँ सब आदमी। हूँ आहा हा, देखियौ तीनू लाइन से ठाढ़ छथिन तीनू रथ। बस बहुत भगवान मनमोहक जगन्नाथ के जे दृश्य छै से छनि। भगवान जगन्नाथ लगभग जे छै से अपना हँ, स्थान पर आब पहुँच गेलखिन हेँ। आब ओ बैसथिन। हूँ बैसाबैके लेल सभगोटा अथी कऽ रहलखिन हँ। बहुत भारी रहै छथिन ओ तऽ, भगवानके एहन कृपा आओर लीला छनि हूँ जे भक्त सभसँ उठि जाइ छथिन। हँ इएह तऽ हुनकर लीला छियनि जकर केओ पार नहि पाबि सकैया। ई अखाढ़ महीना छियै ने? हँ हँ, अखाढ़ अखाड़ेमे महीनाके जगह शुक्ल पक्ष के द्वितीय तिथि के रथ यात्रा छै से अहाँके ढोल नगाड़ा तुरही शंख ध्वनि के साथ आदमी रथ यात्रा शुरू होइ छै, लोग खीचै छथिन। हँ, जेकरा रथ खींचै के सौभाग्य मिल जाइ छै, बुझू जो महाभाग्यशाली होइ छै। बहुत धाम भाग्यशाली होइ छै जे ओ रथके रस्सी पकड़ै छै। कहल जाइ छै कि जे ई मझधार जे छै ने, ई जे संसार रूपी मझधार छै, ओहिमे हरेक जीव जे छै से फसल छै। कहै छै कि जे ई डोरी ने पकड़ि कऽ खीचै छै, भगवान हुनकर डोरी स्वयं खींच लै छथिन, तऽ एहि नर्कसँ ओ मुक्ति दै छथिन। बहुत तरहक कहबी छै, बहुत कथा छै, ओतेक हमसभ वर्णन करैके लेल सक्षम नहि छी। हरि हरि कथा हरि हँ, हरिये जानथिन और दोसर के जानथिन हरिये कथा। जानथिन कथा, हुनक हुनक तऽ अन्त छैन्हे नहि। हरि अनन्त हरि कथा अनन्ता। देखियौ एतऽ छथिन से अभी की कहै छै जे अपन पुरीके महाराज आबि गेलखिन हेँ। महाराज जे होइ छथिन से अहाँके जगन्नाथ भगवानके प्रथम सेवक होइ छथिन, आओर जाबे तक ई पूजा पाठ नहि करै छथिन रथ रथमे रथमे तीनू रथमे जेथिन, पहिले बलभद्र भगवानके रथमे जेथिन, तकर बाद सुभद्रा माँ देवी सुभद्राके रथमे, तकर बाद भगवान जगन्नाथके रथमे। तीनू रथमे गेलाके बाद ओ पूजा पाठ करै छथिन। ओहिठाम जे छै से की कहै छै आरती सब वगैरह सब होइ छै, हुनका पंखा वंखा सब देखा चमर डुलायल जाइ चवर छनि। डोलायल जाइ छनि, सब किछु कयल जाइ छनि। तकर बाद छै से ओ की कहै छै सोनाके झाड़ू सेहो लगबै छथिन। तकर बादे सोनाके जे झाड़ूसँ ओ बाहरै छथिन। एतय ओकरा की कहल जाइ छै? बुहारू। बुहारनाइ। बुहारनाइ कहल जाइ छै। अपना सबके बहारनाइ कहै छियै हँ, अपना सब ओ मैथिलीमे। जहन झाड़ू लगाबै छथिन ताहिके बाद ने रथ चलनाइ चालू होइ छै, नहि तऽ ओहिसँ पहिले ने किछु नहि कऽ सकै छै, रथ ज्योंके त्यों खड़ा रहै छै। आब ओ धीरे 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 जा रहल छथिन, ओहिठाम रथके ऊपरमे जा रहल छथिन। सबसँ पहिले जे भगवान जगन्नाथके रथ पर जेथिन, गजपति कहै छनि हुनका, एहिठुमका हँ महाराजके गजपति कहल जाइ छनि, गजपति कहै छथिन। गजपति धीरे धीरे जा रहल छथिन अगिला कार्यक्रमके लेल। हँ। हँ, जे छथिन हुनके जे वंशज छथिन उएह टा आबिके झाड़ू लगबै छथिन, जे राजाके वंशज छथिन आओर जे ओहिसँ आगू हेथिन, बाँकी केओ आओर नहि लगा सकैए। हुनके ई भगवान सौभाग्य देने छनि। आओर देखियौ ने जे भगवान ई चीजके दर्शाबै छथिन जे देखियौ, पैघ रहू अहाँ, अमीर गरीब किछो रहियौ, लेकिन भगवानके द्वारिमे आबिकऽ सभ सामान्य भऽ जाइ छथिन। सभके भगवानके आगूमे झुकऽ पड़ै छनि। तैँ एहि संसारमे केओ छोट नहि छै, केओ पैघ नहि छै, सभ सामान्य छै। बस संसारके चलबैके लेल भगवान एकटा नियुक्ति हर हर मोड़पर हर जगहपर केने छथिन। बस ओतबे टा बात छै, नहि तऽ ने केओ पैघ छै ने केओ छोट छै। आओर हुनका आगूमे संसार सभटा हुनके सन्तान छियनि, आओर सभ सन्तान हुनका लेल बराबर होइ छै, चाहे राजा हो कि रङ्क हो, गरीब हो कि अमीर हो, जे भी हो, हुनका आगूमे सभ हुनकर सन्तान ओहने होइ छै। तैँ एकटा राजा आबिकऽ, महाराजा आबिकऽ झाड़ू लगबै छथिन, ओ देखबै छथिन, संकेत दै छथिन जे देखियौ, ई जे दुआरि छै, एहि दुआरिके छोड़िकऽ कोनो आओर दुआरि नहि छै। एतऽ आबिकऽ समस्त दुनिआँके नतमस्तक होइए टा पड़ै छनि। तैँ अहाँ जतेक जे ई अभिमान ईगो सब रहै छनि लोकके जे हम बड़ पैघ छी, ओ सबके त्यागिकऽ सबके इएह सोचबाक चाही कि जे नहि, हमर तऽ किछो नहि छियै, सब ईश्वरके छियै, आओर ईश्वर तऽ सभक छथिन आओर सब हुनकर सन्तान छियै। बस ई एकटा जीवन चलबैके लेल छै जे ककरो जकर जे तरहे कर्म छै ओहिके हिसाबसँ ओकरा होइ छै, ओहिके हिसाबसँ भेटै छै। तैँ केओ ने अमीर गरीब नहि होइ छै, सब बराबरे होइ छै। बस एकटा नाटक चलि रहलै हँ, ओहि नाटकमे जकरा जे रोल भेटल छै अपन अपन रोल अदा कऽ रहलै हँ। जे जे जेहन कलाकार छै ओकरा ओहिके हिसाबे भेटै छै। आब अहाँ कहियौ, जे कलाकार बढ़िआँ नहि रहतै ओकरा ओते संघर्ष भरल दुनिआ भेटतै? नहि ने भेटतै। किया तऽ ओ सक्षम छै ने, बखूबी ओ निभा पाबै छै। जे कनि कलामे कमजोर रहै छै ओकरा गद्दीपर बैसा दै छै कि जे कमजोर छै तऽ गद्दी भेट जेतै तऽ चलि जेतै, एकर निर्वाह भए जेतै। तैँ भगवान सभ चीज ने एकदमसँ सामान्य रूपमे करै छथिन। ओ सभ समझदारीके सङ्ग करै छथिन जे हँ, एकरामे ई हुनर छै, एकरा नहियो अथी रहतै, ई जीवनके चला सकैए, ओकरा ओहि तरहे दै छथिन। जकर जेहन जतेक कठिनाइ छै जीवनमे, एकर मतलब छै जे ओ ओतेक पैघ खिलाड़ी आओर ओतेक पैघ कलाकार भगवानके नजरिमे छथिन। भगवान बुझै छथिन जे ई अपन रोल बखूबी निभा सकैए। आब देखियौ ने, बहुत एहन होइ छै जे बिना किछु केने बहुत किछु पाबि लै छथिन। तकर मतलब ई थोड़े छै जे ओ बहुत अथी छथिन। नहि, भगवान बुझै छथिन जे अगर एकरा नहि देबै तऽ एकर जीवन चलतै केना। जे संघर्ष करै छै ओ तऽ संघर्ष कऽ के चला लै छै, आ जे कोढ़िया छै तकरा केना हेतै? तऽ भगवान तऽ सबके पालन करै छथिन ने, ओ सबके पालन करै छथिन। ओ तऽ जगतके देख रहलखिन हँ, जगत पिता छथिन, जगदीश छथिन, जगन्नाथ छथिन। हुनका नजरिमे सब बराबर छनि। तैँ केओ छोट नहि, केओ पैघ नहि। हुनकर हर एक एक चीज जे छै से हमरा अहाँके जीवनमे संकेत दऽ रहलै हँ जे मनुष्यके कई तरहे अपन जीवनके निर्वाह करबाक चाही, केना चलबाक चाही। ई संसार एकटा खेल छियै जाहिमे हरेक आत्मा आबै छै, जाइ छै, ओ अपन रोल अदा करै छै, अदा कए कऽ एहि दुनिआँसँ जाइ छै। बृहस्पति महाराज पूजा पाठ कऽ रहल छथिन। एखन धूप दीप देखायल जा रहलै हँ। काफी लगनसँ पूजा करै छथिन, हुनकर ई दायित्व होइ छनि। प्रथम सेवक होइ छथिन, ताहि दुआरे हुनका बिना पूजा पाठ केने कोनो तरहके आगू कार्यक्रम नहि भऽ सकैए। पूजा पाठमे लागल छथिन। धूप दीप देखायल जा रहलै हँ एखन भगवानके, आओर काफी समय लागै छै कियाकि भीड़ भाड़ सेहो होइ छै आओर हँ, बहुत काफी समय लागै छै ताम हुनका। झाम वाला काज ताम छै। झाम वला होइ छै, कलश सब बैसायल जाइ छै, बहुत पद्धति होइ छै सबटाके। मतलब जे एतुका संस्कार, एतुका नियम छै, ओहिके हिसाबे सब चीज होइ छै। आ जहिना ही अपना सब ओहिठाम पूजा पाठ होइया तऽ हरेक पद्धति पूजाके जे भी अथी होइ छै ओ कयल जाइ छै, अपनायल जाइ छै, तहिना एतऽ उड़ीसावासीके ई बहुत पैघ अथी होइ छनि। आओर सब ने बहुत ने अथीसँ अपन जे भी पूजाके दायित्व जिनका भेटल छनि, जे जे काजके ओ ने बहुत नीकसँ ओसभ करै छथिन। देखियौ कतेक जनसैलाब छै, भयंकर भीड़ उमड़ल छनि। हँ, केना नहि भीड़ उमड़तै? हँ, जगन्नाथ ने स्वयं आबि कऽ जतऽ कहै छै कि जे रोड पर ठाढ़ भए गेलखिन, ओ तऽ जतऽ ठाढ़ हेथिन ओतहिसँ लाइन शुरू भए जाइ छै। हँ, हुनका लेल तऽ ओतहिसँ लाइन शुरू भए जेतै। मनुष्यके कोन अथी छै? बस भगवान आओर भक्तके बात छै। सब अपन भगवानके देखैके लेल एकदमसँ आतुर रहै छथिन। सकाले सकाले सब 2 बजे 3 बजे राइते से जाकऽ लाइनमे ठाढ़ रहै छथिन। देखियौ, आरती भऽ रहल है एखन। गजपति धूप दीप देखा रहल छथिन। ओकर बाद जे छै से अहाँके हुनका जे छै से पंखा हिलायल जेतनि, सब किछु धूप दीप केलाके बाद चबर हिलायल जेतनि आओर ओकर बाद छै से गजपति निकलथिन। आओर एखन बलभद्रके रथमे छथिन, किया तऽ जे देख रहल छियै अहाँ, हरियर आओर लाल कलरके जे रथ छथिन से भगवान बलभद्रके रथ छथिन आओर गजपति एखन बलभद्रके रथमे छथिन। सब जन छै से हुनकर कार्यक्रम जे छै से सम्पन्न कऽ रहल छथिन। तकर बाद ओ उतरि कऽ दोसर रथमे जेथिन। जहाँ तक हर 12 वर्षमे छै से भगवानके प्रतिमाके जे विग्रह होइ छनि, तऽ विग्रह मतलब हर 12 वर्षमे भगवानके प्रतिमाके जे छै से बदलल जाइ छै। आओर एगो जेनाकि अहाँ सबके पता हैत जे भगवान जगन्नाथे एहन छथिन जकर जिनकर प्रतिमा छै से अहाँके लकड़ीसँ तैयार कयल जाइ छै आओर लकड़ीमे जे छै से अहाँके ओहिमे हुनका आत्माके प्रवेश देल जाइ छनि हरेक 12 वर्षके बाद। ओहि टाइममे जे छै से झाड़ुओ नया तैयार होइ छै। 12 वर्षके बाद जे छै से एगो झाड़ू तैयार होइ छै, सोनाके झाड़ू जे रहै छै। आओर गजपति महाराज जे एखन पूजा पाठ कऽ रहल छथिन, हमेशा छै से हर रथ यात्रामे 10 मिनटके लेल जे छै से झाड़ू दै छथिन हरेक रथमे। तकर बाद जे छै से झाड़ू देलाके बादे जे छै से रथ ओहिठामसँ बाहर निकलै छै, जेकि गुंडीचा मन्दिर तक जाइ छै। हर सालके इएह कार्यक्रम रहै छै। एहिना एहि हिसाबे छै से हिनका सब जे छै से कार्यक्रम होइ छनि। देखियौ, चबर हिला रहल छथिन एखन गजपति महाराज। आब एहिके बाद सुभद्राके जेथिन पूजा पाठ करैके लेल, टाइम तऽ लागबे करतै जे हुनकर अथी छनि। हँ, जे रीति रिवाज छै, जे रीति हिसाब रिवाज किताब छै। हँ, ओहि तरहे हरेक रीति रिवाजके बहुत बखूबीसँ ई सब निभाबै छथिन। आओर एतऽ जानै छियै, किछो भी शुभ काज होइ छै तऽ एतऽ ने मुँहसँ उल्लूके आवाज निकालल जाइ छै। उल्लूर ध्वनि कहै छै, बहुत पवित्र ध्वनि होइ छै। बहुत पवित्र बहुत मानल बहुत जाइ छै। पवित्र जगह छै। देखियौ, चारि धाममे छै ने, चारि धाममे अहाँके छै से पूरी भगवान, पूरी जगन्नाथ के मंदिर सेहो एकटा होइ छै। 800 चारू साल धाममे पुरान एक मंदिर धाम छै। छथिन। 800 साल पुरान मंदिर छै आओर भगवान कृष्ण जगन्नाथ के रूप मे एहिठाम पूजल जाइ छथिन। हँ, हुनका कृष्णे भगवान जगन्नाथ हुनका जी साथ साथ छथिन। हुनकर हुनकर बड़का भाय बलराम आओर बहन सुभद्रा सेहो विराजमान रहै छथिन एहिठाम। हँ, तीनू भाय बहिन रहै छथिन एहिठाम, पूजल जाइ छथिन एहिठाम आओर बहुत ही सिद्ध मन्दिर छै से तऽ सब आदमी अहाँ सब जानिते हेबै। कोनो तरहके ओहिमे जे छै से बात नहि छै। भगवानके रथ जे छै से कोनो छोट नहि होइ छै, बहुत पैघ होइ छै। बहुत पैघ रथ होइ छै। आओर हमर मिथिलावासी जते भी छथिन, अहाँ सब एक बेर आबि कऽ दर्शन जरूर करी। बहुत नीक लागत, बहुत बढ़िआँ जगह छै, बहुत आओर आनन्द गजपति आयत। निकलि गेलखिन हेँ ओहिठामसँ, भगवान बलभद्रके पूजा कऽ कऽ आओर ओहिठामसँ बाहर निकलि रहल छथिन। हँ, तकर बाद छै से अन्य मन्दिर रथमे जेथिन। सुभद्राके रथ छनि आओर भगवान जगन्नाथके रथ छै। रथ यात्रा जे छै से हिनका जगन्नाथ मन्दिरसँ शुरू भऽ कऽ आओर गुंडीचा मन्दिर तक जाइ छै। रथ यात्रा होइ छै। गुंडीचा मन्दिर हुनका मौसी माँके मन्दिर छियनि, घर छै बेसिकली। ओ मौसी माँके घर कहै छथिन से हुनका गुंडीचा मन्दिर कहल जाइ छै। रथ यात्रा जे छै जगन्नाथ जगन्नाथ मन्दिरसँ शुरू भऽ कऽ गुंडीचा मन्दिर तक जाइ छै आओर ओतऽ भगवान जगन्नाथ, भगवान बलराम आओर देवी सुभद्रा 7 दिन तक आराम करै छथिन, विश्राम करै छथिन। हँ, देखियौ, एखन जे छै से गजपति महाराज शायद झाड़ू लगबै छलखिन हेँ। झाड़ू लगेलखिन, देखलियै, कनि झाड़ू लगेलखिन। झाड़ू लगेलाके बाद आब निकलि रहल छथिन। आ सामने सब भक्तजनके अभिवादन कऽ रहल छथिन, एतऽ सबके नमस्कार कऽ रहल छथिन जे भगवान बलरामके जे छै से रथके सब कार्यक्रम भऽ गेल। आब ओ धीरे धीरे आगू बढ़थिन, दोसर रथके लेल उतरि रहल छथिन। तऽ एगो विधि जे छै, पद्धति पूरा कयल जाइ छै। एते भीड़ रहै छै जे कतऽसँ कयल हेतै, तैँ कनिक एना कऽ सोनाके झाड़ूके लगा दै छथिन, कनि देर भऽ गेलै, विधान जे छै से ओ पूरा भऽ जाइ छै। हँ, तऽ कहैत रहौं जे भगवान जगन्नाथके जे रथ यात्रा जे छै से जगन्नाथ मन्दिरसँ लऽ कऽ गुण्डिचा मन्दिर तक होइ छै, जाहिठाम कि तीनू भाय बहिन जे छै से की कहै छै आराम करै छथिन 7 दिन तक। आओर गुण्डिचा मन्दिरमे जे भगवान दर्शन होइ छै, दर्शन होइ छै, ओ दर्शनके अहाँके अरब दर्शन कहै छै। अरब दर्शन, भगवान ओतऽ अपना मौसीक घरमे रहै छथिन ओहि टाइममे। पौराणिक मान्यताके हिसाबसँ रथ यात्राके तेसर दिन जे छै से देवी लक्ष्मी गेल रहथिन भगवान जगन्नाथके पास। हँ, लेकिन की होइ छै जे लक्ष्मी जी जहन तेसर दिन भेने जाइ छथिन तऽ द्वारपाल सब उठै छथिन, दरवाजा बन्द कऽ दै एक छथिन। बार देखियौ, एखन पहुँच गेलखिन हेँ, एखन पहुँच गेलखिन हेँ गजपति आओर भगवान जगन्नाथ के सुबह आरती नहि, भगवान सुभद्रा जी के जे छै से भऽ गेलै। तकर बाद शायद बीचमे एखन भगवान जगन्नाथ के पास पहुँच गेलखिन हेँ। आरती केलाके बाद जे छै से आओर आब आब अथी कहल जाय, देखियौ उम्हर जे छै शायद लकड़ी निकालनाइ शुरू भऽ गेलै हन। हूँ हूँ जे ओ जे जे पर चढ़ि कऽ जाइ छथिन रथ के अन्दरमे, ओ रैंप के लकड़ी एक एक कए कऽ निकालल जाइ छै। देखै छियै, लकड़ी निकालि देलकै हँ। आब लकड़ी निकालला बाद देखियौ घोड़ा आनि कऽ राखि देलकै। घोड़ा लगै छै, सब रथमे चारि चारि गो घोड़ा रहै छै। जे घोड़ा देखियौ, एगो घोड़ा आनलकै हँ आओर घोड़ा जे छै से लगायल जेतै ओहिमे। कहियौ, अहाँ किछु कहैत रहियै। हँ। हँ, तऽ लक्ष्मी जी जाइ छथिन जहन तऽ दरवाजा बन्द कऽ दै छथिन द्वारपाल। तऽ लक्ष्मी जी ने एकदमसँ बहुत नाराज भए जाइ छथिन। नाराज भऽ कऽ ओ की करै छथिन? रथके चक्का तक्का तोड़ि दै छथिन। तोड़ि कऽ ओतयसँ ओ एकटा मन्दिर छै, एक ओहिठुन मोहल्ला पास मे छै। हूँ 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 हँ हँ हँ, ओकरा कहै छै हेरा गोहरी शाहीपुरी नामक मोहल्ला छै, ओहिमे मंदिर हँ, छै। ओहिमे मंदिर छै, ओहि मंदिर मे ओ चलि जाइ छथिन। हूँ हूँ तहन भगवान ने जहन हुनका पता लागै छनि, ओ जाइ छथिन, लक्ष्मी जी के मान मनोबल करै छथिन, बहुत मान मनोबल करै छथिन। बहुत कठिनता के संग ने, जेना अपना सबमे पंचैती बुझौअल होइया ने, इम्हरो से लोक कहलक, उम्हरो से लोक आ ओ कहलक। जे संवाद होइ छै, हँ संवाद मे जो भक्ति रस रहै छै, ओहो हो बहुत हो हो, भक्ति रस रहै अद्भुत। छै। एम्हर लक्ष्मी एम्हर देखियौ जे रथ मे जे छै से अहाँके जे छै से लकड़ी निकालि कऽ रैंप वाला ओहिमे जे छै से अहाँके घोड़ा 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 बान्हल जाइ घोड़ा छै। लगा देल गेलै ऑलमोस्ट। आज्ञा लए रहल छथिन, देखियौ, आज्ञा लए रहल छथिन। आब रथ के तैयार तैयार भऽ गेलै, आज्ञा लऽ हँ रहल छथिन। हँ आ सब रथ आगू बढ़ायल जेतै शायद लगैया। देखियौ हँ हे, देखियौ, ई भेलै अहाँके बलराम सारथी भेलै, सारथी कहल जाइ छै सारथी, हँ। हिनका। सारथी जे देखै छियै, देखियौ, आब ओ आज्ञा रहल छथिन आओर धीरे धीरे रथ आगू बढ़तै आब। हँ, कहियौ, कोन कहै छलियै अहाँ? हँ, ताहिके बाद ने हुनकर ने बहुत लक्ष्मीजी दिसन सब किछु आदमी रहै छथिन, किछु रहै छथिन जे जगन्नाथ दिसनसँ, आओर दुनू पक्षके आदमी एकदमसँ एक दोसरके दिस बहुत कहा कही होइ छै, मान मनोबल होइ छै, बुझारत होइ छै। ओ अपन बात कहै छथिन, ओ अपन बात कहै छथिन। बहुत हर्ष आओर उल्लासके संगे ने ओ संवाद होइत रहै छै। अहाँ सुनबै ने, बहुत नीक लागै छै। ओ तरहे भाव व्यक्त कयल जाइ छै जे जेना लक्ष्मी जी के लाल झंडा देखायल जा रहल है। लगैया कि आब जगन्नाथ बलभद्र भगवान के रथ जे छै से चलनाइ शुरू भऽ हँ गेल हँ, चलि रहल है। वाह वाह वाह, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ। रथ ओ के जे छै से ओ भगवान पहिले जाइ छथिन ने, सर्वप्रथम ओतऽ गेट बलभद्र पर जा भगवान कऽ के ओ रथ जे छै। इन्तजार करै हँ हँ छथिन। हुनके रथ निकलै छनि। हँ, देखियौ, लाल झंडा चलि देखा रहले है, मतलब कि रथ चलल हँ, चलि रहल है। चलि रहलै हँ। पहिले उएह निकलि कऽ जाइ छथिन, जगन बलरामजी जाइ छथिन निकलि कऽ आ मौसीके गेट पर जाकऽ इन्तजार करै छथिन। ताहिके पाछू से सुभद्रा आबै छथिन, तहन जगन्नाथ जी जाइ छथिन, जगन्नाथ जाइ छथिन, तहन ओ तीनू आदमी मिल कऽ अन्दर जाइ छथिन। काफी भव्य और मनोरम दृश्य देखा पड़ि रहल हँ आओर भक्तगण सेहो से काफी व्यग्र छथिन आओर काफी उत्साहित छथिन। रथ पर जे छै सेहो कहै छै जे अहाँके पुजारीगण सब जे छै से जे भी ओहिठुमका माननीय आदमी छथिन या पण्डागण सब छथिन, सब सवार छथिन। आओर जे हुनकर की कहै छै जे चारि टा घोड़ा लागल छनि, ओहिमे जे रथ चलेनहार जे रहै छथिन सारथी, से रहै छथिन आओर ओ इशारा करै छथिन। तकर बाद बगलमे झण्डा वाला रहै छै। पता नहि, जे किछु नाम होइ, हमरा तऽ एतेक नहि बुझल यऽ। बस एतेक देख रहल बुझै छियै जे जखने ओ झण्डा देखेलथि तखने जे छै से रथ आगू बढ़नाइ शुरू होइ छै। आ बुझै छियै, तकर बाद छै से अहाँके इएह। आ आषाढ़ मासके जे छै से 10मा दिन जे छै से रथ पुनः जे छै से ओहिठामसँ गुण्डीचा मन्दिरसँ वापस मुख्य मन्दिर जगन्नाथ मन्दिरमे वापस आबै छथिन। हँ, हँ, जहन लक्ष्मी जीके मनायल भऽ जाइ छनि तऽ लक्ष्मी जी सङ्गे नहि आबै छथिन, कहै छथिन अहाँ चलू आगू आगू, हम आयब। तऽ पहिले भगवान आबि जाइ छथिन, तहन एक दिनक बाद जाकऽ लक्ष्मी जी जाइ छथिन, पहुँचै छथिन। तऽ एक राति ओ सब फेर गेट पर इंतजार करै छथिन। हँ हँ, बहुत पहुँचलाके बाद छै से प्रतिमा रातिमे ओते रहै छथिन, रथेमे रहै छथिन। अगला दिन एकादशी के दिन, एकादशी के दिन मंदिर खोलल जाइ छै। हँ हँ, तहन सब भगवान के स्नान कयल जाइ छनि, वैदिक मंत्रोच्चार होइ छै, तहन जे छै से जाकऽ सब अन्दर जाइ छथिन, मंदिर के अन्दर जाइ छथिन। हँ, बहुत अद्भुत दृश्य छै। देखै छी भगवान हैया चलि देलखिन हँ, बहुत शान से सवारी जा रहल छनि, रथ चलि रहल छनि भगवान बलभद्र के रथ। बीच बीच में रुकि जाइ छथिन एहि दुआरे। देखियौ तऽ बाप रे, अद्भुत दृश्य छै, कतेक जन सैलाब छै, पूरा जे छै से अहाँके रोड जे छै से अहाँके भरल छै। हँ, एकरा की जिनके सौभाग्य रहै छनि वएह एतऽ तक पहुँच पाबै छथिन। बड़ा दंडा पूरा भरल छै, एकदम खचाखच भरल छै, एको गो यहाँ लगै छै तिल राखे के जगह नहि छै। भगवान बलभद्र के रथ आगू बढ़ि रहल छनि आओर एकर बाद देवी सुभद्रा के रथ निकलत। देवी सुभद्रा के रथ सबसँ आखिर मे जे छै से भगवान जगन्नाथ निकलै छथिन। एहिबेर तऽ 53 साल के बाद जे छै से 2 दिनका रथ यात्रा निकललै हँ। तऽ आइ जे छै से पहिला दिन जे छै से रथ यात्रा छै, तकर बाद छै से दोसर दिन कहै छै जे बाँकी रथ यात्रा हेतै। तऽ हमरा पहिले तऽ एके दिनमे शुरू चालू होइ छलखिन रथ, आ एके दिनमे न जाकऽ मौसी घर पहुँच जाइ छलखिन, लेकिन एहि बेर मतलब 7 तारीख, 7 तारीख के रथ यात्रा शुरू भऽ रहलै हँ आओर तकर बाद जे छै से 8 तारीख के से शेष हेतै। देखियौ तऽ कतेक भीड़ छै, एतेक लोक, एतेक व्यवस्था, अद्भुत दृश्य देखबामे जा रहल हँ। आओर कतेक लोक छै एकदमसँ भगवानके दर्शन करैके लेल। सब कहै छथिन हे प्रभु हमर कल्याण करब, हे प्रभु हमरा तरफ दृष्टि देबै, हे प्रभु हमर सब दुख दूर करब। आओर भगवान सबके दुख दूर करै छथिन, सबके कष्ट दूर करै छथिन। ओहि दुआरे तऽ ओ गरीबके कल्याण करैके लेल आइ जे छै से ओ मन्दिरसँ बाहर निकललखिन हँ, ताकि सबके दर्शन देथिन आओर सबके अपना आँखिसँ देखथिन, जनताके, जनार्दनके, भक्तके देखथिन आओर सबके कल्याण हेतै। एहि तरहे जे छै से ई रथ यात्रा शुरू भऽ चुकलै हँ आओर भगवान बलभद्रके रथ जे छै से धीरे धीरे आगू बढ़ि रहलनि हँ। सुभद्रा, देवी सुभद्रा आओर भगवान जगन्नाथके रथ जे छै से एखन तक पाछुए छै। धीरे धीरे देखियौ तऽ देखियौ फेर लाल झण्डा लहराए लागलै। जखने लहरेतै बुझियौ जे रथ जे छै से आगू बढ़नाइ शुरू भऽ गेल हँ। एहि तरहे धीरे धीरे रथ बढ़ि रहल हँ। जते भी हमर फ्रेंड छथिन जे ई वीडियो देखथिन, सब गोटासँ ई आग्रह छनि कि जे वीडियोके ज्यादा से ज्यादा शेयर करी, ताकि गाँव घरमे हर दाय माय जे छै से बाबूजी, चाचाजी सबके लग तक ई वीडियो पहुँचबाक चाही आओर हुनका सबके मैथिलीमे एहि तरहक जानकारी भेटतनि। किया तऽ हँ, हिन्दीमे तऽ बहुत लोक देने छथिन, करै छथिन, लेकिन मैथिलीमे अपन भाषामे, अपन भाषामे पहिलुक बेर अहाँ सबके सुनैके लेल भेटल हँ, तेँ जन जन तक ई अहाँ सब पहुँचेबै। जगन्नाथ रथ पूरी रथ यात्रा जे छै से अहाँ सबके सामने प्रस्तुत कयल जा रहल हँ। हमसब एहिठाम काफी मेहनत कए कऽ अहाँ सबके सामनेमे ई रुकबाक नहि चाही, हरेक छोट पैघ सबके लगमे पहुँचबाक चाही ई वीडियो। भगवान जगन्नाथ कृपा अहाँ सब पर बरसत जरूर, सब पर। हमरा सबके भगवान जगन्नाथ से प्रार्थना करै छियनि जे हमसब जे छै से हम अहाँ जतेक आदमी छी सब खुश रही, सुखी रही, सबके कल्याण होइ। जय जगन्नाथ। सबक कल्याण होइन, तेँ ने सबके ई वीडियो सब तक पहुँचबाक देवी सुभद्रा के रथ देखा पड़ि रहल हँ। देवी सुभद्रा के रथ आब जे छै से धीरे धीरे हुनको लागै छै जे आगू बढ़ायल जेतनि। बढ़नाइ शुरू भऽ गेल, शुरू भऽ गेल। देवी सुभद्रा के रथ सेहो आगू धीरे धीरे बढ़ि रहल हँ, धीरे धीरे बढ़ि रहल हँ। भगवान देखियौ आगूमे जे छै सबसँ आगूमे जे छै से भगवान बलभद्रके रथ छनि, पाछू पाछू देवी सुभद्राके रथ सेहो जा रहलनि हँ। भगवान जगन्नाथ एखन तक अपना जगहे पर ठाढ़ छथिन। आब आब धीरे धीरे साँझ पड़ल जा रहलै हँ। हमरा तऽ लागि रहल हँ जेनाकि भगवान जगन्नाथके कनिए दूर कनि हिलेथिन चलेथिन तहन बन्द भऽ जेतै आइ लगैया। आइ तकर हिला बाद छै कऽ से कनिये दूरमे तहन ओतहि रोकि देल जेतनि। फेर काल्हि भेने ने रथ यात्रा चालू हेतै, तहन जा कऽ ओसभ अपना मौसीके घर पहुँचथिन। हँ, तकर बाद तऽ आगूका कहानी तऽ हमसभ कहिए चुकल छी जे ओहिठाम जे छै से 7 दिन आराम करै छथिन जे गुंडीचा मंदिर के चंद। देखियौ भगवान जगन्नाथ के रथ, भगवान जगन्नाथ के रथ के लेल आज्ञा सेहो देल जा रहलै हँ। रथ पर जे छै सारथी सेहो इशारा कए रहल छथिन, अपन मूवमेंट शुरू कऽ चुकल छथिन। रथ मे जे छै से सफेद रंग के घोड़ा शांति के प्रतीक, शांति के और सद्भावना के प्रतीक, उन्नति के प्रतीक घोड़ा लागल छनि। ओहिठाम सारथी बैसल छथिन, सारथी बार बार इशारा कऽ रहल छथिन। लोकक जनसैलाब ओतऽ उपस्थित छथिन। भक्तगण से उत्साहित छथिन, उल्लासित छथिन। हुनकर झंडा देखियौ, लाल झंडा हिलेनाइ शुरू भेल, फहरेनाइ शुरू भेलै। आब लगैया जेना भगवान जगन्नाथ के रथ के सेहो हिलायल जेतै, आगू बढ़ायल जेतनि। लोक सब काफी उत्साहित छथिन। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ। भगवान भगवान के रथ जे छै से धीरे धीरे सभक आगू कल्याण बढ़थिन। अहाँ करबै, भगवान, हे प्रभु, सबके कल्याण करबै हे नाथ, सबके कल्याण करबै। जते भी छथिन देखनाहर सुननाहर सबके कल्याण करबै आओर सब इएह भावना से जय भगवानके जगन्नाथ, द्वारि जय पहुँचै जगन्नाथ। छथिन। साँझ भऽ गेलै हँ, लाइट जरि गेलै हँ, ताहि हँ, दुआरे छै से आब ओतहि आब रोकि देल गेलनि हँ। रोकि नहि देल गेलै एखन। आब शायद लागै छै जे चलबो नहि केलखिन, चललाके बाद कनि दूर चलेलाके बाद शायद रोकि देल हँ, जेतनि। कनि हिला देल जेतनि। रातिके हँ तऽ नहि चलै छथिन, कनि हिला कऽ ओतहि छोड़ि देल जेतनि। हँ, तहन किया दू तऽ दिनक टाइम छै हँ, ने, किया तऽ तऽ काल्हि भगवान खुन चलथिन बलभद्र भगवान। के देवी सुभद्रा या चलनाइ शुरू देखियौ भऽ गेल। भगवान जय के रथ जगन्नाथ, चलि भगवान के रहलनि रथ हँ। शुरू भऽ जय हे गेलनि हँ। प्रभु, जय हे जगन्नाथ। प्रभु। जे भी ई वीडियो देख रहलखिन हँ सब गोटे से ई आग्रह यऽ जे ई जन जन तक वीडियो पहुँचबाक चाही, रुकबाक नहि चाही। सब एहिके लाभ लेथिन, सबके ने ई सौभाग्य प्राप्त होइन और सब पर महाप्रभु के कृपा बनल रहनि। जय जय जगन्नाथ, जगन्नाथ, जय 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 जगन्नाथ। जगन्नाथ।